हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। आइ हम अपार हर्ष के संग एकटा शुभ उपनयन के नोत हकार देबऽ जा रहल छी। ई हकार हम बरुआ के परिवार के तरफ से दऽ रहल छी, हम बस माध्यम छी। तऽ स्थान अछि चामुंडा नगर पचही, प्रखंड मधेपुर और जिला मधुबनी। एहि शुभ उपनयन में दूटा बरुआ छथि। पहिल बरुआ के नाम छनि चिरंजीवी निहाल झा, पिता के नाम छनि श्री नीरज झा एवं माता के नाम छनि श्रीमती मधु झा। दोसर बरुआ के नाम छनि चिरंजीवी नमन झा, पिता के नाम छनि श्री कृष्णा झा एवं माता के नाम छनि श्रीमती ज्योति झा। तऽ एहि शुभ उपनयन के कार्यक्रम के दिन एना तय अछि। बसकटी मरब ठठी 20 अप्रैल 2026 के, माटि मंगल 21 अप्रैल 2026 के, छगड़ा धूर 25 अप्रैल 2026 के, कुमरम 26 अप्रैल 2026 के और शुभ उपनयन एवं एकादशी यज्ञ 27 अप्रैल 2026 के। तो बरुआ के माता पिता एवं समस्त परिवार के तरफ से सब गोटे सादर आमंत्रित छी। हुनकर समस्त समाज, कुटुम्ब, परिवार, दोस्त, रिश्तेदार जतेक शुभ चिंतक छी सब गोटे अपन अपन कीमती समय निकालि के अबियौ आ ई सुंदर सन कार्यक्रम के सफल बनबियौ। पुनः एक बेर सब गोटे के बरुआ के समस्त परिवार के तरफ से स्वागत अछि, अभिनंदन अछि, वंदन अछि। हमरा आशा ने पूर्ण विश्वास अछि जे सब गोटे ए बेटा करबै और बरुआ के भरि भरि के आशीर्वाद देबै। हमरो तरफ से दुनू बरुआ के अशेष शुभकामनाएं। God bless you. जय गणेश, जय माँ चामुंडा।